गुड़िया ये कथी बात कहा कर छौ सार सार आबै छी। ये चल दे। सुन बहिन, हे काल्हि केना चाउमिन कीन के आनि देलियौ? हाँ हाँ। तब कपड़ा सब हे राखि देने छी, तऽ ओ खींच दै ने जाके। धो देबै, भैया हल्ला करी है। ओहि सार भैया के बात कैला करै छियै? जहर गुड़िया! खाय लागे। हल्ला करी जाइ छियै। ओ सार तऽ ओहने हल्ला करैत रहैया। यार चल गए। आबै छियै। जा। तू जा बैठ। ई भैयो जे है बियाहो नहीं करिया, ओकरा चलते हमरा बियाह नहीं होइया। बुझाइ बूढ़ भऽ जेतै तब बुढ़िया जोरे बियाह करतै सार। देखै छी अबै है गला फाटि गेल। आइ गे दिमाग दिमाग हैं, कथी बात करै छली तो? ओतऽ भैया के चले कपड़ा खींच दिया तो वह सुनऽ लगलियै। सुनऽ लगै छै आ सुनऽ लगै छै। पानी लागत लागल पानी। जाइ छी, दुनू भैया खाली हमरा मारिते रही। तो के कैला चीज छी गे? मारलो की भैया? भैया। हाँ। जो और सट गा, जब कहै छु ओकरा ल नहीं जो, नहीं मानी तोरा तऽ जाइ छी ओकरा ल कैला। हल्ला कइल के तनी जिया। हाँ जो, मार खाइया आरो। दुनू भैया तऽ तेने छा, दुनू में से केहू नहीं बियाह करी, हमरे नौकरनी जी का खटैने रही खाली। तो पहले भैया करते कि हम कर दिए? तो ही बियाह करला, ओहि भैया के घर घर देखियो अभी तऽ छाँटि दही। भैया के घर देखी कतबो तू तऽ भैया से बियाह नहीं कर। तू नहीं देखली कते एलो आ छाँटि देलकौ। ओहि दुआरे तऽ कहै छौ तोरा बियाह करला। गे तऽ कऽ लेबै तऽ केकरा से करू? छौरी से मिलती तब न करबै। तोरे क्लास में बड़ नीक लड़की है। कोन लड़की दिया कहै छी गै? उ नहीं हो ललिता हो। हाँ हाँ, गोरकी छौरी। हाँ हाँ, उहे कहैत रही, बोलू हम तोरा भैया से लव करै छियो बोलू। हमरा दिया? हाँ। साचे? साचे नहीं तऽ झूठे। बहिन। हाँ। मिठाई लऽ के अबै छी हम कहने। हाँ। हाँ। आ एगो और सबसे बड़का चीज लऽ के अबै छियौ। तू की कर, अगरबत्ती सब ओरिया के रखने रह। हाँ हाँ, जाइ छी तोरा ओरिया के। सरप्राइज दै छियौ, सरप्राइज दै छियौ। अबै छियौ, घरे में जा, रह। जा, जा। भैया चलि एतै भौजी के लऽ कऽ तऽ हमरो बड़ ला ला पानी लगा। अबै छी। सकला रे बन्या। या आबै छी, आबै छी। एगो बात कहू तऽ रंजिता, जब अहाँ ओते दिन से हमरा पसंद करै छलियै, कैला नहीं हमरा कहै छलियै? हमरा लाज होइ छल, ओहि दुआरे नहि कहै छलियै। ए लाज होइ छलै, ओहूमे कहूँ लाज होइए? तऽ लाज नहि होतै? कोइ बोलल नहि छलै अहाँके? अच्छा चल चलू, आब भऽ गेलै ने बियाह। हँ, चलू ने तऽ। बड़ खुश, चलू। बबकौआ काका लड़का लड़की के भाड़ लगेबते रहे। जबै ओकरा घरे कहबै, काका हौ, हमरा बियाह नहि होय, करा दे केकरो से। आँय? भैया गोर लगो आ दूरे से छुअब नहीं। आइ रौ अर्जुन माँ रे, कथी करलिही तो? सगाई बियाह। बियाह कऽ के चलि एलही? मैरिज। हो बा रे सर, जेठ भाई पढ़ले हो आ छोट भाई बियाह कऽ के चलि एलही तो। तू कथी जिंदगी भर विधवा रहबा तऽ कथी हमहूँ जिंदगी भर विधवा रहबो? विधवा छी हम कि सर बियाह नहि भऽ रहल है हमर? तऽ हमर भऽ गेलै ने। मान के चल तोरा पसंदे छलो लड़की हाँ तो हमरा करा दीते, तो तो सर कऽ के केना चलि एलही? ए तोरा करा देतियो? ऐना में मुँह देखने छ? एकर मुँह देखता कते निमन लग जोड़ी लगी है आ तोरा से कहाँ दिन बियाह करावा जाया, मुँह ने कान आ बीच में दुकान। सर तोरा विचार नाम के चीज नहीं हो। कथी विचार? विचार बात सबके छोड़ा आ अंगना में जाब जेबा त खोखी खेखार क के यहाँ डायरेक्टे नहीं हुल जिया कुत्ता लेखा। जो जो जो। चलू। जो। गे तऽ या ककरो नहि देखै छियै। गुड़िया। हाँ। अर्जुन ये? नहि भैया घरे हमी छियै। आ मुगिया बा कतऽ गे? ओ ओनी होती कतौ घूमऽ के। दुइटा में से एकोटा नहि अंगना में। बड़का भैया कतऽ गेलै से तऽ हमरा मालूम न है, लेकिन छोटका भैया गेलै हमरा ला मिठाई लाबे ला। मिठाई? हाँ, मिठाई। आ यो कथी के खुशी में मिठाई लाबऽ गेलै या? से अयती तऽ अपने बुझि जेबी ने। ए ठीके है, बुझि लेबू बुझि लेबू। एने सुन, जाउ कनी की कहै छै चाय बनाउ तऽ हमरा कपार दुखाइ हबऽ। सब रहै छी हमरे काम अढ़ाबऽ। ये कप चाय बना देले कहली ना, खाना पीना तऽ सब हम अपने बनबै छी कि ना? तऽ ये बना दै छी ओते नहीं बाजू, अबै छियै। भैया सब 24 घंटा अरबैत रहिए तऽ से नहीं होय। एक रति चाय कहि देलियै बनायल तऽ एकरा काउंट लागि जाय। रूम में छियै चाय लऽ कऽ। आ भौजी ये गुड़िया छै, गुड़िया। कहला ई भौजी भेलै। अबै छी। गोर लाग भाभी, भाभी भाभी गोर लाग, गोर लाग। गोर लगै छी भाई भाभी। ये बियाह कऽ लेलियै? हाँ, हमर बहिन कहल कि आब। ए गे कते सुंदर भाभी। तब खेलक री खुश है छलै कि जल मिठाई लाबऽ गेल है। मिठाई यौ, मिठाई हां ये मिठाई। आ ये अर्जुन, अहाँ से बड़का कुमारे है घर में, अहाँ बियाह करके चल एलियै, लाज नहीं होइया? लाज केला बताई, वही सार भैया के चलते जिंदगी भर कथी हम कुमारे रहू। तो कम से कम कहतियै जे ये भौजी जल्दी जल्दी भैया के बियाह कर दियो, तो कोनो उपाय करतियै कि ना? ये ना जे भाग पड़ा के चल एलियै, नीक बुझाइया? तऽ आब भौजी, कऽ ले हमरा बियाह। सबके बड़ नीक है, अहाँ नहीं बात बोलते। दिमाग नहीं है, एकर दिमाग नहीं है। अखनी अहाँ कुमारे छियै आ समाज के लोग जे बुझतै एकटा भाग भगा के चलू। लाबत, तऽ अहाँ संग कोई बियाह नहि करत। चलू। कतऽ चल, कतऽ चल? जा जा जा। कतऽ चल? ये आरती कहाँ? या लॉबी छियै। कतऽ लबै छियै? लऽ के। कतऽ लबै छियै? बेसी जे बजलियै ने तऽ सीधे हम झोट काटि के भगा देबै एहिठिना से। ई भगौरी पधौरी के हम आरती करियै आ घर में परैच के घर करियै। बाबू चल चल के चल बहन चल, अपना सब चल, कतऽ छोड़े एकरा। हे, चल। जाय दू ना। आरती हाँ कहाँ? हाँ भौजी, कर जाय दू लियौ, ना। अपने मन के मर्जी चल यहाँ सबके। हम कोई नहीं छियै घर के, हमें घर के बड़का भौजी नहीं छियै, अहीं सब भऽ गेलियै बड़का। भौजी कैला वो नहाये ना पिताई छी, जब आप कह लेली अहाँ के दियादनी होत त आप कह के वो ना कथी होत? हाँ हाँ कथी होते, जाओ ना जे मन है से करू। हमरा तऽ टेंशन से कुछ नहीं बुझाए, बुझाए मर्दवा के फोन करके कहऽ पड़तै। जाओ ना कनी मुंह तकै छियै। चल। हाँ ये एना उठा कनी, अहाँ के भैया जे गेल बियाह करै लए तऽ हमरा कहै लए नहि, कम से कम कोनो दोसर उपाय करतियै। आँय ये भौजी, अहाँ नहीं छली घर, ताहि दुआरे भैया के कहलियै। ओहि भैया के बरतोहार अबै छलै तऽ छाँकि दै छल, ताहि दुआरे कहलियै तू कुमारे रहबा कहला। तऽ उ की कहै छै अहाँके दुश्मन या? आँय नहीं भैया। दुश्मन या? तऽ जाओ तऽ दियौ ओकरा चाय पानी बना के। जाइ छी। कथी कहिया, डमरू तऽ सीधे फाड़ि हेतै, कहतै हमरा से छोट बियाह कऽ लेलक, हम कुमारे छी। मर्दबा के कहि कऽ एकरो कोनो जोगाड़ लगबऽ पड़तै। भवकवा काका कहलकै, ए भौजी। हाँ, कथी भेल? बढ़िया टाइम पर भेट गेलियै। कथी भेल से या? सुनै चली भव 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 भवकवा काका नहीं या? हाँ। से कहै छलै बोलू अहाँके बहिन बोलू कुमार है बोलू। तऽ कुमार है तऽ कथी भऽ गेलै? कहलियै जे बात विचार करती हमरा दिया बियाह शादी के। हाँ। हाँ। अहाँ जोरे हम अपन बहिन के बियाह केला कर दिया? मुँह देखले छी अपन? ए, तो यहाँ के कोन सलमान खान जोरे बियाह होत अहाँ बहिन जोरे? अहाँ से सुंदरे घर वाला होते हमरा बहिन के, बुझली कि नहीं? तऽ हमरा जोरे नहि करेबै? अहाँ जोरे कैला कराउ ये? मुँह नहीं कौन होवे, हम अपन बहिन के बियाह ए, करा तऽ उ दै छी। काका कहै छलै बोलू सुखलैया के बोलू बहिन है। तऽ बहिन है तऽ कहियो बियाह शादी हेबे करतै, अहाँ जोरे कैला करा दिया? हाँ भौजी, माया नहीं लगैया, कते बार तोहार अबै है, सार बार तोहार हमर मुँहे देख के छाँटि दे। तऽ जाओ घर में बैठू गे, बुझली कि नहीं? बियाह करे के लोभ नहीं राखू, कहियो नहीं बियाह होइत अहाँके। होते होते हमहूँ देखै छी अहाँ अहाँ बहिन के कोन बड़का हीरो जोरे बियाह होइया। होइबे करती आइ निकाल। एहन महमेरा जोरे हम अपन बहिन के बियाह कर छी कहन न, ऐसे सुंदर होती। गे बहिन देखी, अभी नया धाय है तऽ काम तू कऽ दी कनी दिन आ तब ई करती अपन बाप। आय हो भैया, तू कुमारो रहे तो हम ही कह दी छलियो। आय अभी तो भौजी हली तो भौजी नहीं करती, हमरे करऽ पड़तै। तऽ भौजी अखन ते काम करते गाय। ये हम दुनू नहीं भौजाई मिल के काम कर लेबे, अकेले चिंता नहीं छियै। हाँ तऽ से है, दुनू कोई मिलजुल के काम हाँ, तो करब। से कोनो हम मिलजुल के कर लेबे काम। भाभी my सामान लगी से तोरा खाओ कि नहीं? गुड़िया खा ला खा ला। आइ हो। कथी है? कोनो गत्तर में लाज नहीं हो। कथी के गतर में लाज? जब तोरा तखिनते वार्निंग द देलियो कि टपिया तक खोखी खेखार क के हा, तऽ तू कैला नहीं एल हो? कैला हम खोखी खकार करू? हमरा खोखी नहीं लागल है। कैला नहीं करबो हो? कैला करतै? आ भाबो नहीं हो। कथी है? हमरा से पहले तो बियाह कर ले। हाँ। तो तू हमर भैया छे आ ई हमर भौजी है। देखो जे से जब बदला नहीं। कथी जे से? यक्के फाट में मारबो मुंह पर तऽ सादे गु पर जाके आ गिरबो। तोरा दुइये फाइट मारबो कान में तऽ गिरबे धान में। हो गरीब फूक देना। कैला गरीब फूक दे? बियाह नहीं होया तै पर गरीब फूकने। कैला रे, आइ काल्हि बियाह होबे करतै की? छाती फटिया। कैला छाती फटत हमरा? आ लास्ट पे फिर समझा दै छियो। ठीक है तो कोई भैया भाव होबे तू अभी लगरा करे ला। ए कथी के भैया? दियोर हो दियोर, जब बात बुझ जा। देख जा साह एक लात लगी कट ग। ए सारा के चिन्ह। झगड़ा करे न हो। हो नहीं झगड़ा करे ना। सर कथी बुझै छी? बुझाइ झगड़ा नहीं बोल बोल जाइ छै भौजी के फोन लाबा। ये छोड़ दियो ना बाबा। कथी बुझै छी रुक रुक सर कथी भैया के हम छुड़ा देखी ना कोई शुरू होते देखी देखी ला चपाल रह देखी नहीं वाह, हम बालू खोज के छोड़ दियो ना मार देबे ऐसा के सार के मार देबे मार देबे मार देबे मार देबे हम आइए भैया बात कर मार देबे हम सर के हट नहीं लगा सब दे हट हट ई तो हट ना अबे बाप सार कथी के झगड़ा है कथी के झगड़ा है? अरे रे अरे मार लगा अरे रे सार ये चुप और तोरे भैया तो हो कि दोसर के है ई झगड़ा सार हमर भैया रहते एहन रात कैलो कैलो मारा पीटी कर लिए एक दूसर में लाज नहीं होइए बड़का भैया के मारे छियै कथी कहै छी हमरा नहीं लाज लगे है कि वही सार के लाज नहीं लगे है हुलदा नहीं चल अभी अंगना में देखी बाप तो होते भौजी। है तब हमरा दम्मा बीमारी भर होते कोई कहो घर में अत्ता लागे सर हमरा मर लगा आइए बौआ कनी खोइ खे के चलबै तऽ कथी हेतै अंगना में भाबो या ना जा भौजी हम ओकरे साइड बने छियै हमरा कोई नहीं छै भौजाई नहीं कोई नहीं छै हमरा उ जा। जा भऽ गेल भागा। ना चलू ना ना, ना, कनी ना। दादा कर छी लाज नहीं होइया पागल बता कहीं कानी त देखू तऽ केना कानिते गेलै बेचारा नहीं अही कहता हमर घर वाले ओकर भौजी होता है केना हेतै भौजी आइए तू वही बात के लेल मार दे मर्दन करतै आँय मार देबै बड़का भैया के अहाँ आ ओहिने तू तऽ अपना जेठ बनि गेलियै तब ने पहिले तऽ बियाह कऽ लेलियै तब उ कोना हेतै देवर कहैले देवर बाप कहला बुझै जाइ ने लाज सब जाइ छी देखै छी कानै है बेचारा काना दियो सार मर जाओ ओने जर जाओ ओ भैया कैला झगड़ा कलित रहे छै बेकारो में तू सब मैरो कहाँ जाए सात टकला बाला छोड़ो है सात टकला के काना दियो चलू ने झूठे के झगड़ा करैत रही चलू। चुप ने डमरू गोवा केला सर पहिले ते बियाह कर लेलक से हम घरे के लिए अभी ना कोई कहे तो हमरा मार लगा ओहने हाथ देखू तऽ आब कलना से कतू होती नहि होती आब कऽ लेलकै बियाह ने तऽ चुप नहि कान हे हमरा लागी भगवानो मर गेलै कैला भगवान मरि गेली हमरा लागी कतौ ने कोनो लड़की ने पूरी ढोरी सब बढ़िया भेट जात ये चुप नहि कान आइए आइए दीदी देखी जाबा हमरा रे बदो हमर दुलरुआ कैला कानै छियै आइए एने सुन हम कहै छी। ओकर पक्ष में हम नहि छी अहूँके पक्ष में छी आ ओकरो पक्ष में छी आ ओकर पक्ष में रहबै जे भगा के लेलकै तकरा आँय अहाँके भैया से बात केली बुझलियै आ कहलकै कि से डमरू के लागी बढ़िया लड़की खोजने छियै खोजने अगला महीना में भैया आबै है ना तऽ शादी करा दे भेट गेल लड़की हाँ करा देबै करा दे बौआ अहूँ के बियाह भऽ जायत चुप नहि हाँ ओहि टोल में आबै छली हाँ आ फूलचनमा के बहिनी है सुखलैया हाँ से एकरा कहलियै यहाँ के बहिन है सुंदर है बियाह करा दू तऽ कही तोरा जरे के करतौ तोर मुँह बोलू हे बकरी जी का जते गोरा अहाँके मजाक उड़ेने है ना शादी जे करबै ने तऽ सबके आँखि फटले रहि जेतै ओही के पेपर बढ़िया रहतै हीरोइनी जी का सबके देखा देबै नहीं हाँ नहि तऽ हमरा बियाह में रथ बना देब हाँ रथो बना देबै आ डीजेओ बजतै आ हम सब नाचबो करबै आ तब लहंगा के बियाह में कहाँ कुछो भेलै भेलै कुछो अपने मने कर के चलि एलै उर्रा में चलू उठो चल देखी तऽ हमर देवर खेनैयो नहि हम हे बढ़िया से खिया देबियै होतै बियाह में हम आबियै हाँ ये हमहूँ आयब।